देशमे संघीय गणतान्त्रिक छै, संघीयता एलै, देशमे परिवर्तन विभिन्न किसिमके भेल छै, मुदा परिवर्तन जते भेलै ई परिवर्तन ई वर्ग अर्थात जे समुदाय छै, जे राज्यके सबसँ पछाड़ी पड़ल समुदाय छै, डोम समुदाय, ओकरा लेल परिवर्तनके अनुभूति नहि भऽ सकल छै। ओ अखनो अहाँके ई पर्व त्योहार ओकर कमाइके बात छै, अर्थात ढेर बहुत काम होबऽवला जगह छै। बाँसके सामान सब बनाकऽ ओ सब बेचै छथिन। ई मौसम हुनका सबके कमाइवला मौसम छै, मुदा लॉकडाउन तकर बाद समाजमे बढ़ि रहल आधुनिकता, एहिके प्रभाव अहाँके हुनका सबके रोजगारीपर पड़ि रहल छै, देखाइ इएह दऽ रहल छै। आइ हमसब इहे समुदायके इशू, इहे समुदायके समस्या अपने सभक समक्ष राखब। हमर नाम भेलै अजय मलिक डोम, घर कपिलेश्वर, 16 नम्बर वार्ड। कते पढ़ल छियै? हम 7 तोरी पढ़ल छी सर, 7के परीक्षा दऽ के 8मे गेल छी, छोड़ि देली पढ़ाइ। केला? मतलब एने घर घर परिवारके समस्या भऽ गेलै, मतलब पैसा रुपैआके अभी गरीब दुखिया ओतेक कतऽसँ पढ़ाबे सकतै सर? सरकारियोमे नहि पढ़ सकली, मतलब से नहि कॉपी किताबके ढोआ, नहि कतहु, गरीब दुखिया हमसब कथी करी? जेना एखन अहाँ सब काम कुम करै छी मानू? अभी हमसब काम कुछो नहि करै छियै सर, घर बैठल। अभी इहे दौरा चंगेरा बिनली, ओहो दौरा चंगेरा तऽ अभी बन्दीके समयमे नहि चलै। अभी बेसी काल बन्दी, बाजारोमे लऽ कऽ जाइ छियै तऽ बाजारोमे नहि बिकाइ, आदमी सब रहै है नहि तऽ लेतै के? ओहि दुआरे हमसब एगो दूगो काम धन्धा कयली, ओहिसँ रोजी पूँजी चलै सर। कोन कोन काम धन्धा करै छी? हम ये बाँसके काम करै छी। एना बाँसमे अहाँ सब कथी कथी बनबै छियै? एगो दौरा भेलै, चंगेरा भेलै, डाला भेलै, पौती भेलै, बेना भेलै, इहे सब बनबै छी। अखन तऽ ई अहाँके छठि आबऽवला है, है ने? सबसँ बेसी तऽ अहाँ सबके छठिमे सामान छठिमे बिकाइ। बिकाइ है, तऽ ओ अवस्था है कि नहि बिकायवला एहिबेर? छठिमे अभी तऽ ओते बेसी काल छठिमे अवस्था अभी नहि, पहिलका पहिले जिगा चलै नहि है अभी। पर अभी की है, अभी हमरा सबके छठिओके बर्तन नहि बिकाइ, काहेकि छठिके लागि आदमी सब अथी छिट्टी किनली है। छोटको चेंगेरा बनबै छी तऽ ओहो लागि छिट्टी किनली। छिट्टी किनली है कि ओ स्टील वाला सब? स्टील वाला किनली है। ओ स्टीलके अभी चानीके बर्तन अभी है, अथीवला फूला छिपा लोटा से सब किनली है। बियाह शादीमे हमरा सबके लगन जगै छलैए तऽ केओ पौती लै छलैए, केओ डाला लै छलैए। अभी की होइए सर, अभी पेटी लऽ लैए, तऽ ओहूमे हमरा सबके रोजी पूँजी चलि गेलै। पहिले हमसब की रहलियै सर, हमरा सबके गाँव घरमे घूमै छलियै हमसब कत्ता लऽ कऽ, तऽ 10 हाथके केओ टाट बिना लै छलैए। अभी ओहो नहि बिनाबे सकी केओ, काहेकि देवाल दऽ दियै तऽ ओहूपर तऽ हमरा सबके रोजी पूँजी मरलै। तऽ ओहिमे हमसब सर इहे अवस्थामे जी रहल छी, गरीबके अवस्थामे, की कहू। जेना अहाँ सबके फैमिलीमे कते आदमी होत? हमर फैमिलीमे सर केकरो 10 गोरा है, हमरा फैमिलीमे 8 गोरा है। ए, 8 गोरा? हाँ। सब गोरा संगे छियै? सब गोरा संगे छियै। तऽ ओ सब की काज करैए अहाँके? जेना बाबू होत, भाय होत, ई सब अहाँके आरो? एगो बहिन से 4 क्लासमे पढ़ी सरकारीमे बाल बाल मन्दिरमे, एगो ऐसे 2 क्लासमे पढ़ी। हमरो बाबू से वो काम बाँसेके काम करी। सभे प्राणी हमसब बाँसेके काम करै छी घरे बैठल। अखन जेना अखन सबसँ बेसी अनुमान है ने जे बाँसके कारोबार करऽवला ई ई जे अखन है, जेना दीपावली एलै, तब छठि एलै, आओर जब बियाह होइ छै तब बियाहके लगन होइ छै ताहिमे तऽ एहिमे बेसी कारोबार होइ छै। अखन केहन है मतलब? अभीके स्थिति बहुत खराब है सर, पहिले जिका। अभीके स्थिति केना खराब है तऽ पहिले बहुत बिकाइ छलै। अभी लॉकडाउनके समय लेके हमरा सबके अभी समय ले अनुसार अभी बर्तन डाउन भऽ गेलै कि अभी हमरा सबके 10 गो बनबै छियै तऽ एको एगो बिकलै, 2 गो बिकलै, 8 गो घुरते चलि अबै। बाजारमे जाइ छियै तऽ एगो दूगो लोग रहबे नहि करी, बन्दीके समय कारण छै, ओहि दुआरे। बात कहू तऽ जेना अहाँ सब, अहाँ बेसी रूपसँ जेना 6 क्लास तक पढ़लियै, अहाँ कहलियै हम 6 क्लास तक पढ़लियै, तऽ इसकुलमे जे जइयै या पढ़ऽ कालमे अहाँ सबके ई बुझाय कि नहि जे ई डोम कहि कऽ हमरा हेपैए एना? ओना तऽ 1-2 क्लासमे हम पढ़ैत रही तऽ डोम मधेमे लागि हमरा सबके बहुते हेपलकै। अभी हमसब बेसी क्लासमे गेली, जेना जे 10मे 8मे केओ केओ गेली ने, तऽ ओते छुआछूत अभी नहि मानी, लेकिन पहिले बड़ माने। अभी तोरी मानिते है आदमी सब। अभी तोरी देखियौ, हमसब चाय पिए जाइ छियै तऽ प्लास्टिकवला गिलासमे दै, शीशावला गिलासमे नहि दै। खाना खाइ गेली कहू तऽ हमरा सबके पत्ता अथी कागजमे दै है। जतऽ चिन्ह गेल ततऽ। जादा जादा चिन्ह गेल तऽ कागजमे देलक, आ जे नहि चिन्हलक तऽ तऽ प्लेटमे देबे करी। तऽ आब उहे अनुसार अहाँ हमरा सब सबके नहि कहै छी जे हम मतलब अहाँ दोसरके प्लेटमे दै छियै, हमरो प्लेटमे दिअ? आब कहै छी तऽ कहै बोलू तू छोट जाइ छै। हम छोट जाति केना भेली सर? हमहूँ तऽ हिन्दुए छी ने। जेना ओ पर्व करी है छठिके, जेना भगवानके ओ पूजी, तेना हमहूँ मानै छी ने। हमरे गौर गोसाइके हमरे बर्तन लऽ के ओ गौर गोसाइ पूजी तऽ ओ नहि छुआई, आ हमसब केना छुआ जेबै? ओकरो देहमे खून, हमरो देहमे खून है कि सबके शरीर तऽ एके है। माटी बनाके भगवान भेजले, इंसान तऽ हमर नीचाके आदमी छुटियायल गेलै ने। हमसब तऽ छोड़ा छुट्टी अयले छी। हमर भेलै निर्मला मल्लिक। निर्मला जी, जेना ई बाँसके सामान बनबै छी ने, तऽ पहिने बिकाइ छलै कि अखनो बिका रहल छै? जहने पहिने बिकाइ छलै तहने बिकाइ एखन तो। कम नहि भेलैए? नहि कम भेलैए, नहि बेसी भेलैए। बेसी भेलैए? नहि, आ एखन तऽ बेसी तेहन बिक्री नहि चलि रहल हइ। कैला तऽ आब लोक स्टैंडरी भऽ गेलै, आब स्टीलके बर्तन लै लगलै। भार दौड़ चङ्गेरा नहि करै छलैए, से आब कार्टून नहि करै हइ, स्टीलके बर्तन नहि करै। हमरा सबके चङ्गेरा कम बिक्री भऽ गेलै। जेना पहिने मतलब एक दिनमे अहाँ जे एकटा बाँस किनै छी ने, कतेमे बाँस किनै छी? बाँस किनै छी 250 300 ने। तऽ 250मे कथी कथी, मतलब एगो बाँसमे कते सामान बनि जाइ छै? एगो बाँस, दूगो बाँस, एगो बाँसमे नहि होइ। दूगो बाँस किनै छी ने तऽ चारि गो पाँच गो चङ्गेरा होइ हइ। तऽ एगो चङ्गेरा कतेमे बिकाइ छै? एगो चङ्गेरा 200 250 जे चलती रहलै। एखन तऽ छठिके चलती हइ तऽ 250के बिकाइ हइ, नहि तऽ 200 150। ए, 200 150? हूँ। आ ओ पहिने जे बिकाइ छलै ओना आब नहि बिकाइ है? नहि, ओना नहि बिकाइ हइ। पहिने कै लेल आब लोक छठिो बर्तन लागी चङ्गेरा लै छलै, तऽ आब चङ्गेरा नहि लै हइ, पितरिए बर्तन लऽ लै हइ। तऽ बिक्री तऽ हमरा सबके कम होबे पहिले करतै। जेना पहिले जेना बियाह सब होइ छलै ने, तऽ अहाँ सबके लोक अबै छलै जे हमरा ई अथी बना डाला दे। चङ्गेरा। हँ, ओ सब आब अबैया कि नहि अबैया? नहि अबै हइ आब, नहि पहिले अबै। तऽ लोक खोजिते खोजिते चलि अबै छलै। या बाजार नहि बिकाइ हइ ने, तऽ बाजारमे व्यापारिए सबसँ लऽ लेलक। एगो दूगो के केकरो काम लागल तऽ व्यापारिए से लऽ लेलक, हमरा सबके नहि खोजलक। तऽ अहाँ सब व्यापारीके बना कऽ दैत होबै ने? हमसब नहि दै छी, इंडिया से लबी सब। इंडिया से लबै? हम्म, इंडिया से लबी। लेकिन अहाँ सबके तऽ है ने, जेना मतलब जे जे अहाँके एरिया है मतलब बेचऽके, ओहि एरियामे दोसर आदमी नहि बेच सकैए, तब केना जाके ओ इंडिया से बेची? तऽ हमर जाति ही नहि तऽ दोसर ठमन से नहि लेतै कीन के। ओ धानुक है, कुर्मी है, ई सब है, तऽ ओ सब जाइ है तऽ ओ कही बोलू बिजनेस है, तऽ बोलू के रोकतै? बोलू से कहि रहल है। तऽ ओ सब अनवृद्धि कऽ के बेचे हमरा सुन के शहरेमे की बुझू ने, हमसब कर्जा वर्जा लऽ के पबनी करबै। तेहन अवस्था? तेहन बहुते अवस्था हमरा सुन के ई सर। एकरा बाद कहू, जेना अहाँ सबके गाँवमे रहै छी ने, तऽ अहाँ सबके जे पहिने पहिनेके तुलनामे अखनमे छुआछूतमे कते परिवर्तन भेल कि ओ नहि? यहाँ सब अबै छियै तऽ ओहि गिलास दिया देलकै। फिर ओहि गाममे ओहो नहि। फिर हमसब जाइ छियै तऽ नहि दै हइ गिलास। ए सभे जाति चमार मुसलमान सब चाय ओहे पिए हइ, आ हमरा सुनके नहि दै हइ गिलास। हमरा सुनके ओ पियू फेकूमे दै हइ प्लास्टिकमे। तऽ हमसब कहली चल कुछोमे देलकै, ओहि ला माने मतलब नहि हइ। लेकिन छुआ छुईके के भेदभाव हमरा गाँवमे हेबे करै। एहि रोड पर छियै बैठल तऽ कहतै साइड भऽ जा ने, जेबै जलखै लऽ के, पानि लऽ के जेबै। एहिमे रोड घेरके अहाँ सब बैठल छियै तऽ हमरा सबके एना के धन्धा रहैए, तऽ आब उठते नहि उठबै, ताहि लागी झगड़ा लड़ाइ भऽ जाइ। छुआछूतके गाँवमे भेद हेबे करै सर। हमर विपता मल्लिक डोम। जेना ई घर सब बना रहल छै ने, ई जनता आवासके है, दुइये तीन टा पिलर खाड़ भऽ कऽ खतम भऽ गेलै। किया एना कहलकै, मतलब एतबे बना कऽ छोड़ि देने है? एतबे बनेल कि सर, एतबे कहलखिन से पहिले कुर्सी देलकै तऽ ओकर बजट अयलै, तब ई देवाल देलकै तऽ फेर ओकर बजट अयलै। आब बजट डालतै तकर बाद बनतै ई सब। 2 बेर निकललै बजट, 2 बेर सर निकलि गेलै बजट, आ आब तेसरा बजट एहिपर से रुकल है। कहलकै बजट छुटतै। अहाँके देलक केला नहि? हम कहली सर, हमरा देखियौ, तीन टा चारि टा बेटीके बियाह केलिए, ऋण कर्जा भऽ गेलै, गरीब दुखिया लेबै कतऽसँ? कमाइ नहि धमाइ, इहे काम धन्धा होइ। तऽ बेटीके बियाह केली तऽ ऋण कर्जा भऽ गेलै। आब कर्जा सधऽवला नहि, कर्जा मानऽवला नहि अहाँके महाजन। कते है एरिया भेटल जनकपुरमे? कोन कोन वार्ड भेटल है अहाँके काम करऽ ला? हमर वार्ड 4 नंबरमे ई सी डी ओ ऑफिस लगा कऽ सर, आ जिला प्रशासन है बतै लगा कऽ, मालपोत लगा कऽ, एना कऽ मुरली चौक लगा कऽ, एन्हर कऽ जलायत पुला से एम्हर। ओहो बेचने छियै कि? नहि, ओ नहि बेचने छी सर। ओ हेबे करे? जी। अहाँ सबमे तऽ ओहो बिकाइए ने, जेना जी, बिकाइ छै, हँ। टोला बिकाइ? हँ, बिकाइ। हमरा सबके गाय गिरहस्थ खेत पथार मालिक होइए गाँव घर से। हमरा हमरा उहे खेत पथार भेलै। अहाँ सबके मतलब उहे? हँ, हमरा सबके बेसी काल खेत पथार नहि भेल। ई गाँवे घर हमरा सबके खेत पथार। इहे सब 2 लाख, 1.5 लाख, 50 हजारमे, 30 हजारमे जेहन रहल तेहन बिकायल। आब हमरा घटि गेली तऽ हम बेच सकै छियै। तऽ ई आब जेना कहि रहल छी एहिठाम हमरा ओछ भऽ गेल अहाँके जगह दोसर जगह लेबै तऽ दोसर जगह लेबै तऽ अहाँके फेर पैसा कतऽसँ आयत जे अहाँ दोसर जगह जमीन किनबै? अभी बेच कऽ सर महाजनके देबै आरो, आ कनि मनि बचतै तऽ कोनो उपाय कऽ कऽ कनिको मनिको लऽ लेबै। कते कए गो बेटी रहै? हमरा 4 गो बेटी। तऽ कते खर्च भऽ गेल बियाहमे? दूटाके बियाह केली सर, दू एगोके केली तऽ कमेमे लगलै, आ दूटाके बियाह केली तऽ 14 लाख रुपया खर्चा भेलै। आ एगो अभी बच्चे है, आ एगो बेटो कुमार है। बेटो अभी एक उ टंकल नहीं रही लेट्रिन टेट्रिन फेंके वाला, वही पर रहै छै हमर बेटा। केकर, ओ धर्म के? नहि, हमर बेटा ओतऽ रहै छै बहेरा। ए बहरा। बेटी बस ही तऽ ओकरे जोड़े गाड़ी पर उहे टंकल उंकल के काम करी, गंदा उंदा फेंकी, बस इहे सब काम। तऽ बढ़िएँ पैसा होइत होत ने ओहिसँ? नहीं वही सर, सब दिन के करते? आब गाँव गाँव गाड़ी भऽ गेलै तऽ सब दिन के करत? जकरे भर्ती रिंग हौ तऽ से नहीं करत। आब आइ करल की तऽ फेनो 2 साल 3 साल के बादे भरत। ई बात कहू ने, जेना एखन ई अहाँके अहाँ सबके मौसम है, ई बाँसके सामान बिकायवला बिका रहल है कि नहि बिका रहल है? अभी बड्ड स्थिति खराब है सर, पहिनके नहीं नहीं बिकाई साफे साफ। अब 10 गो बिक बेच बनैली तऽ दू गो चारि गो बिकायल, छओ गो सात गो घुरले चलि आयल। आब गरीब दुखिया चारि गो पाँच गो बाल बच्चा है, कतऽसँ खिएबी सर? हमसब कमाइ छियै सब बिजनेस आगे बढ़ि नहि रहल है। एहिमे पैसा है कोन बिजनेस नहि, हमरा सबके कोनो बिजनेस है लऽ दऽ कऽ उहे माल जाल पोसै छी, सुगर तुगर, आ उहे चंगेरा तंगेरा बनैली सर, ओहिमे बाल बच्चाके गुजर करैली, धिया पुताके पढ़ेली लिखेली। दारू विवाह पियै शादी छी कि केली। नहि पियै छी? हम नहि पियै छी, हमरा 10 साल भऽ गेल सर छोड़ला। पहिने पीबै छलियै, अभी नहि पीबै छियै। ए, अहाँ सबके सम, सम ई जे समुदाय है ने, जी। ओकर एगो गरीबी होबऽके कारण जे बेसी दारू पियै छै, ताहि दुआरे काम नहि केलक, खाली दारू पीलक। जी, होइ छै, होइ छै, कते होइ छै। वएह दै छियै जन जनकपुरेमे वएह देखियौ, मरि गेलखिन हमर जाति याज कालके छाड़ा, दूगो बाल बच्चा है एतने टटा, आ ओ खूब पीबै छलियै जानोसँ ऊपरी, वएह मरि गेलै। काल्हि परसू खिना भोज रहै हुनकर, मरि गेलै ओ मारि दारू पी कऽ। एहन स्थिति। अखन पहिने बिकाइ छलै, अखन नहि बिकाइ छै बाँसके सामान, ओकर जी। कारण कथी? ओकर कारण छै पीतलके कोनिया चलि एलै, पीतलके डगरी चलि एलै। आब कोइ सर सनेस लागी हमरा से चंगेरा लै छलियै तऽ आब कार्टूने चलि गेली सर, तऽ हमर सब बिजनेस मरि गेली। कोइ टाटे फरक बिनबै छलियै तऽ आब चल 5 इंची देवाले दऽ दै, के जती टाट बिनबै, तऽ ओहो मर हमरा मरि गेलै सर कमाइ। कोइ लेट्रिन बाथरूम करबै छलियै, आब विदेशसँ खटि कऽ अभी कहि दू अपने कऽ ले, ओहो मर मरि गेलै। हमसब कमेबै सर कथीमे? इहे बाल बच्चा है के कमा कमा के खिबै छियै, एगो दूगो जहाँ से वही गरीब दुखिया। एहन स्थितिमे अपने सब तकबै सर तऽ हमसब उबरबै, नहि तऽ हमसब मरले छी सर। एहिठाम तऽ सरकार सब है ने, विभिन्न सरकार, स्थानीय वार्डके नेता होतै है ने, नगर मेयर सब है, ई सब अहाँ सबके ई जे सहयोग भेटैए कि नहि भेटैए? कहै छथिन देबै, हे हमरा ई करऽ, हमरामे वोट दऽ, हमरा सहयोग सहयोग करऽ, आ कऽ देलाके बाद सर हमरा सबके बिसरि जाइ। कते कते घर छियै जे आइया 16 घर छी। तऽ ककरा वोट देलियै? एम की वोट हमसब अपने रामाशीष परियारके देलियै। ए, रामाशीष परियार मतलब कोन पार्टीके रहै? ओ कोन पार्टी रहै रे? ए, छत्ता छाप। हाँ। ओकरा सबके देलियै? साइकिल छाप रहै की। हाँ, साइकिल छाप, ओकरा देलियै। तऽ साइकिल छाप वाला फेर घुरि कऽ आयल कि नहि अहाँ सब भेंट करऽ ला? वहाँ अबै है, देख सुन लेला, कोनो जरूरी लागल बाबा कनि कोनो काम है देखियौ तऽ अखन तऽ देख दै छै, आ ओहन बिठट काम भेल। जेना एकटा बात कहू, एते बड़का लॉकडाउन भेलैए है ने, लॉकडाउनमे सबसँ बेसी अहाँ सब वर्ग प्रभावित भेलै ने? जी। काम नहि भेटलै ओहि समयमे। ई सब जे जेकरा वोट देलियै नेता सबके, से नेता सब आबि देखऽ आयल कि नहि अहाँ सबके? आयल रहै, उहे चाउर एक दिन बाँटि देलकै। कते देलक? उहे 15 किलो चाउर देलकै आ एक पॉकेट तेल देलकै, एक पॉकेट नून देलकै, बस भऽ गेलै सर। 15 किलो से गुजर जाए वाला है सर? आ 15 किलो से बंदी में जी 8-9 महीना के बंदी, हमसब कथी खेबै, कथी खा कऽ जीबै, आ कि मरबी कि सब जीबै? परिवार के एक की एक एक आदमी? एक एक आदमी के घर पीछू 15 किलो सर, 15 किलो मात्रे। आय 300 के कि 200 के रुपया देने रहे। कुसमी डोमिन मल्लिक। हाँ। कथी काम करै छी अहाँ एखन? हमसब बाँसके काम करै छी सर। हमरा सुनके बाँसके काममे पेट नहि भरै छै, कोनो आमद बरामद नहि है सर। कोन कथी करी? कोनो कमाइ नहि है आ कोनो कमाइके स्थिति नहि है, कोनो कमाइके आमदनी नहि है, तऽ कहाँ से बाल बच्चाके परवरिश करबी हमसब? कहाँ से खिएबै? जेना एकटा बात कहू ने, ई कनि बात बात भेलै जे अहाँ सबके एक एक तऽ छोट जगह है, हाँ। ओहिमे घर बना कऽ अहाँ सब रहै छी किनका जाके, आओर दोसर टॉयलेट नहि है, मतलब शौचालय नहि है, तऽ अहाँ सब केना कतऽ जाइ छियै अहाँ? आब वहे प्रभावेमे बुझू तऽ आब घटनाके घटनेके बात है। हमरा सुनके मानि लू जे सबके माय बहिन है, सबके परझा लागल है। आब हमरा सुनके कोनियो न है टॉयलेट, आब कोनियो कोनो प्रभावे नहि रहल जे कोनी गेली नहि गेली थाहे नहि रहल। कोनियो आब गाछे वृक्षमे चलि गेली, नहि कोनियो है कोनियो अखन टॉयलेट। सामान सब बिकाइए कि नहि बिकाइए? सामान सब तऽ सर नहि बिकाइ छै ओते। आब कार्टून चलि गेलै, प्लास्टिकके भाड़ा बर्तन चलि गेलै, आब ओहिमे सनेस लोक साँटि देलक। सामान सब नहि बिकाइ हइ सर ओते। एगो दूगो बिकायल तऽ बिकायल, नहि तऽ मन दे रहल, नहि बिकाइ छै।